कनिया। हाँ बाबू। कहाँ गेलो छौड़ा? हाँ, की जाने बाबू, ओनिए कारी गेल न, अब केने कारी निकललथिन हँ से नहीं हमरा मालूम है बाबू। की कहियो, डॉक्टर लग गेल छलियो हँ, बेनिया न है। हाँ। तकरा ला। आ की कहलकन डॉक्टर साहब? ओ की कहते डॉक्टर, ओ तऽ हमरा बुझाइया तेहन तेहन बात छौड़ा कहि देलक हँ तऽ हमरा तऽ डर लागि गेल। ओ कहैया, काका, देह हाथ तोहर देखै छियौ फूलि गेल, केना बुझाइ छौ तोरा देह हमर फूलल है? हाँ बाबू, हिनकर तऽ देह हाथ तऽ हमरा फूलल बुझाइया, लेकिन बाबू आँखो हिनकर पियर हमरा लगैया। ओहो छौड़ा तऽ सेहे कहै छल हमरा, काका, तोरा हमरा शंका लगैया, आँखिओ देखै छियौ पियर, देह हाथ फूलल बुझाइ छौ, गोर तोर सब फूलल ह। बोलू तो कनिक जे छै नून तून बेसी खाइ छह, से सब हमरा कहै छला। कनिया कहा तऽ से बात तू केना बुझि गेलैया? बाबू, उ डॉक्टर है तऽ बुझतै नहि हिनकर बीमारी कथी है से। तऽ ओ छोरा देहे देख के कहि देलकै आ फेर कहि देलकै जे काका, हम ओ खून तून नहि जँचै छियै, बुझला तो बोलू जनकपुर में डॉक्टर, बड़का डॉक्टर लग जा आ खून तून पिसाब तिसाब सब जँचतो आ उ डॉक्टर सब बात तोरा बता देतो। कहलक डॉक्टर लग जाके। अब हम की करू, जाउ कि नहीं जाउ से कहा। चल जैथिन बाबू डॉक्टर तर देखावे ला। तऽ हम अकेला जबै तऽ होतै? हिनकरा लेके जइयथिन। चल ना बाबू। बैठियो। गेल ला डॉक्टर ला? हाँ, गेल छलियै। तऽ स्नान कैले हा? पहिले तू कह ना, गेल ला कि नहीं? हाँ, गेल छलियै या। कथी कहलको? ओ तऽ कहै छै जे आँखि कान सब हो पियर भऽ गेल, देह बोलू फूलल जी कहो जे हमरा ओना तऽ हम नहि कहबो, लेकिन हमरा शंका लगैया तोरा पांडु भऽ गेल हो। अरे, पांडु कथी होइ छै रो? पांडु रोग निकलल है अभी, से नहीं जाने छै, मोट भऽ जाए, फूल जाए, किडनी खराब भऽ जाए वैसे। हैं? तऽ आँखि तऽ पियर देखै छी हम हूँ। आ तब तो सब दुनू प्राणी कहियो नहि विचार करै छै ने। एते नजदीक से आके कहियो बतियेला है? एना बैठ के कहियो बतियेला है? तऽ जखुनता कहलकै- आबै छै तखुनता लड़ी ला चाहे छै। तऽ कहलकै डॉक्टर लग जाइके, बड़का डॉक्टर लग। बोलो हमरा लग जाँच उच के साधन न है, खून जस्तो पिसाब जस्तो ई सब जस्तो। कतऽ कहलको, जनकपुर जाय ला? हाँ। ये बाबू के जनकपुर ले जइयो, बुझलियै? आ बढ़िया डॉक्टर से देखा दियौ, हमरा डर लगैया। बढ़िया डॉक्टर तो देखा दिए, लेकिन पाइयो होके चाही, पाइ हो ना बाबू? नहीं नहीं, तोरे भरोसे हम जिए छी, तू ही जे कुछ करबे तऽ होते, नहीं तऽ हम नहीं जियब। नहीं लगल है बेनियाला, हम गेलियै ने। कथी कहै छै अहुआ, तू अकेले जेबह? तऽ नहीं जेबै तऽ कथी करबै? हम पूछे छै ई तऽ ई कहै वीर रे, हम कहै छियौ पाइ ताइ रखने छा? ओहि जनकपुर जेबा तऽ ढौआ कनि बेसी लगे जाय पड़तो, रखने छा? तोरा लग पाइ न हो। ए है आएगा पाइ। आइए नहि, जे इलाज जे करबै तऽ ई गांव समाज अपना सबके की कहतै? हैं, अहू टाइम में बाबू के इलाज करावे ला अहाँके पैसा नहीं है? आय, हमरा है, रुकू, बैठू अहाँ, हम दै छी बाबू के लाई पैसा। तब लग आओ आ तू तैयार भऽ जा आ चल। हम तैयारे छियौ रे बौआ, हम की तैयारी। ए, कथी बोले, कते लेट लगेने है एकरा तो पैसा निकाले के नामे। कहू, लोग कहै छै जे कंठी लऽ लही तऽ निमन रास्ता भऽ जाइ है, आ हमरा की भऽ गेल? ओ छौड़ा कहैया पाण्डु पकड़ि लेलकै, देहमे शक नहि बुझाइया, घरमे अपने छौड़ा मारि करै छै, हमरा लए ढौआ नहि हो। ओतऽ धनके पुतहुआ कहै छै लू ढौआ, कते ढौआ लेब? आइ छौड़ाके आँखिमे पानि नहि है, की जाने गेलियै कोन संस्कारके भऽ गेलै से। कथी बन बनाइ छ, चल। कथो नहि, तैयारी भेलै? चल, नहि पकड़ऽ पड़तौ अरे, ओते कमजोर नहि छी, पहलवानी खेलले छी, बुझले? चल। ये बढ़िया से ले जइयो ना। हाँ जाइ छियै। डॉक्टर साहब छथि यहाँ? जी जी छै। कहू ने, की काम छै? जचाबो के छै बाबू के। जचाबै के छै? पहिले बैठू ने अहाँ सब, जाँच होबे करती की। बैठू बैठू, अथी से बैठू। अच्छा, तऽ पेशेंट के छै? या बाबू के। अच्छा, नाम कहल जाउ ने। रंगरसिया। रंगरसिया, आ रंग रंगरसिया। उमेर कते छै? उमेर कते हो बाप? अरे 60 है रे। 60। आ, 60। आ घर कतऽ छै? शांतिपुर। शांतिपुर। शांतिपुर 8। शांतिपुर 8। अच्छा, लू 500 रुपया दियौ। 500 रुपया? हाँ, 500 रुपया दियौ ने, पूर्ति चार्ज। कहै छली ओ गाँवे में ठीक भऽ जेतै, जनकपुर चला। तो चौपना लिअ 500। 1000 रुपया हवे आ चेक रहती ने तऽ 500 रुपया के बाद लास्ट में दे देब जाय टाइम में। दवाइ नहि बताइ दियौ। 500 रुपया हम नोट कऽ दै छी। अच्छा, हम 500 रुपया एहिमे लिख देलियै, 500 बाकी है, आप बाद में कटवा लेब होती ना। आ लू, भीतरी चल जाओ, डॉक्टर साहब भीतरी बैठल है। चलो। चल जाओ। नमस्कार। बैठू बैठू। बिरामी के छै? एहि लगा बैस, बैस बैठ। ये उठ जा। रंगरसिया नहीं? इनका जोर जोर से सांस ले, ठीक है? जोर से सांस ले। कनी और जोर से। नहि गुदगुदी लगे। ये अहाँ स्थिर रहू ने, गुदगुदी लगतै। सांस लू जोर से। हाँ, ठीक। हाँ, ओना केना करै छी? गुदगुदी लगे यौ। जाँच होइ छै, जाँच कऽ रहल छी। साँस लिउ, साँस लिउ। हाँ, साँस। हाँ, अच्छा, बेड पर सुतू तऽ। सुतू सुतू। अरे। कथी होइए? अरे सुने ना। हाँ। हाथ बनै छौ। नहि, कथू करै? जाँच करियो। चेक हाथ करै छी, बनैयौ। चेक करै छी। कोना? अस्थिर से रहू ने। हाथ नहि बनै छै, ओना बान्हि पड़े है चेक करैके लागि। अस्थिर रहबै तब ने जाँच होतै निमन से। अरे फुलै हो। अस्थिर से रहू ने, देखू तऽ। बाँहि फुलै हो। चुप ना। देखू ने, रहै अस्थिर भऽ कऽ, ओनामे जाँच होतै। तो चोपा के मुंह बंद कर दियो। भऽ गेलै, अस्थिर से रहू। जाँच करऽ वाला बात, जाँच करै छियै एना कऽ तऽ अहाँ जे एना करबै तऽ होतै? आब उठि कऽ बैसू तऽ। अस्थिर से उठा। रुकू। देखो तऽ, देखो तऽ। जाँच करऽ दू ने। चुप ना तो। पेट में औरी भोकै है। औरी नहि भोकै छै, ई जाँच होइ छै एना कऽ। देखो तऽ, देखो तऽ, गुदगुदी लगैया। अरे अच्छा, ओ ठीक है, उठ उठ, आउ बैठू। अहाँ गुदगुदी लगे अहाँके आब। आराम से, ई सीढ़ी है। छी रे हे गुरुआ जतऽ ततऽ लड़े लगै छ तू। हँ, आब कहू तऽ अहाँके कथी होइए? अरे तू हमरा पगला देबे। डॉक्टर ई है तऽ ई जानते कि हम जानबे से कह, ई हमरा कहै छै कथी होइया। एहिमे भोकै है, एहिमे भोकै है, गुदगुदी लगबै छै, एकरा टाइट कऽ देले चलैया आ ताबा के पूछै छै कथी होइया। रे बाबा, पूछबै हम तब ने अहाँके कथी समस्या है, कहबै हमरा तब ने हम बुझबै। तोरा माथा खराब छलो, ढौआ कुटुर कुटुर कटै छलो, केहन डॉक्टर लग तो लऽ एले से कह। रे डॉक्टर तो नीमन है, कले में चला तब न जांच करतो। जब तक तब तक घर है ये रे अस्पताल है, चुप चाप रह, जे जे कहे से सुन ना।